बेटी को विदा करते हैं तो आशीर्वाद देते हैं गले से लगाकर कि बेटी ससुराल में इतना प्यार मिले कि तुझे कभी अपना मैके याद नहीं। और दूसरे की बेटी जब बहू बनाकर घर में लाए तो दहेज नहीं दिया, समझी समझ ने तो दरिद्राहा बेटी उसका नामे रख दिए। एक बाप दरिद्र छै की देख हमरा से कहो तुरंते एहिमे my बहिन सब बेसी दोषी। ओ आइ के बूढ़ बनल छथिन, सासु बनल छथिन, सासू माँ ओ बिसरि जाइ छथिन जे हमहूँ कहियो कन्या बनि कऽ घुघतनिया बनि कऽ पालकी पर चढ़ि कऽ सासुर आयल। आयु एकदम कड़ा सिपाही बनि कऽ ई की देत, एकर माय बाप की देत। जब कन्या के भाय संगे आबि गेलै आ जब दहेज नहि देने छै तो बेचारा के लोग खाओ ले दै छै, भगा दै छै मारि पीट कऽ। ई की भऽ गेलै समाज से कहू। तैं दशरथ जी यही शिक्षा दे रहे कि पुत्र वधू के साथ वैसा व्यवहार करो क्योंकि वो लक्ष्मी रूप में आई है, उसे तुम लक्ष्मी रूप में सम्मान दो। यदि घर आई लक्ष्मी का अपमान करोगे तो असली लक्ष्मी कहेगी जय श्री कृष्ण मैं तो चली, गड़बड़ हो जाएगा, फिर परिवार में खुशी नहीं रहेगा।